धिया पुता सब। लगभग 5 बजे से लऽ कऽ 1 बजे दिन तक, मतलब अहाँ घंटा जोड़ लियौ, 5 बजे भैरव स्थान पूरा राम के नाम से जे छै से अहाँके गनगना रहल अछि। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ पछिला ब्लॉग जे अहाँ सबके देखेलहुँ ओहिमे देखेलहुँ जे अपन सबके गाममे जे छै से कते बड़का अन्हर बिहाड़ि एलै, लेकिन ई बढ़िआँ बात रहलै जे बुझियौ सब कोनो चीजके विशेष क्षति नहि भेलै आओर सब सुरक्षित छै। तऽ सुरक्षित जे रहै छथिन तऽ सबटाके जे कृपा छै सबटा भगवानेके रहै छनि। तऽ श्रीराम जयरामके कहलहुँ, एखन हमर सबके नवाह भेल रहै, ओकर हम वीडियो डालने रहौँ कलश यात्रावला, आओर ओकरा यूट्यूबपर अहाँ सब बहुत बढ़िआँसँ प्यार देलियै, ओहिके लेल अहाँ सबके हृदयसँ धन्यवाद। आओर एनाहे अहाँ सब अपन प्यार बनेने रहियौ। तऽ आइ जे छै से एखन सुबहके बाजि रहल अइ करीब 9-10, तऽ आइ हम कनि लेट भऽ चुकल छी। ओना एहिबेर हमर कम उपस्थिति रहलै नवाहमे, कियाकि हम कतहु कतहु व्यस्त रहलहुँ हेँ। आन बेर हम रहै छलहुँ हेँ, लेकिन एहिबेर कनि कम व्यस्तताके कारण हम नहि जा पयलहुँ हेँ। लेकिन आइ हम जे छै से एखन 9:30 बाजि रहल अइ, 10 बाजैवला अछि करीब, कनि कनिके धूप आबि रहल छै। तऽ जा रहल छी हम अपन थान तर, भैरव स्थान, जतऽ एखन नवाह कीर्तन भऽ रहल छै। तऽ एहि टाइमके सुबहके जे छै से अहाँके एतऽ जेबै हमर सबके थान तर, तऽ अहाँके ज्यादातर जे गायकके रूपमे भेटता जे कीर्तन करै छथिन, हुनकर नाम छनि अहाँके नवल जी, जे छथि अहाँके ब्रह्मचर्य छथि, अपन ब्रह्मचर्यके नियमके पालन करैत एखन तक। आओर ई जे छथिन से बहुत एक तरहसँ बुझियौ राम भक्तके अगर पूरा अगर उदाहरण देल जाय ने आइ काल्हिके जमानामे, तऽ हमरा हिसाबसँ एकमात्र इएह टा हमरा नजरमे भेटै छथि। किएकि हिनका जे छनि कोनो प्रकारक जे होइ छै अहाँके जिन्दगीके फिजिकल थिंग जते भी यऽ, ओहिसँ कोनो प्रकारक हमरा जहाँ तक बुझाइए जे हिनका कोनो कोनो लोभ प्रकारक लोभ तोभ नहि छनि। आओर ई जे छथि से अगर अहाँके समयपर सुबह 5 बजे 6 बजे बैसता कीर्तन करैके लेल, आओर हमर सबके जे छै से आरती जे होइ छै एतऽ मन्दिरपर से 12 बजेके बादे होइ छै। मानि लिअ 12 कहियो भेल, कहियो 12:30, कहियो 1 बाजि जाइ छै। तऽ ओहि टाइम तक बुझियौ लगभग 5 बजेसँ लऽ कऽ 1 बजे दिन तक, मतलब अहाँ घंटा जोड़ लियौ, 5 बजे 6 बजेसँ 6:12 भऽ गेलै, मतलब 7 से 8 घंटा लगातार ई करैके क्षमता राखै छथिन, जेकि हमरा बुझाइए आइ काल्हिके जमानामे बहुत मुश्किलेसँ कतहु भेट पायत जे 7 से 8 घंटा कोनो आदमी कीर्तन करत। 1 से 2 घंटा केलथि, किएकि आइ काल्हिके जमानामे ककरो लग ओतेक टाइम नहि छै। आ आइ काल्हि नवाहमे की भऽ गेल छै अहाँके व्यवस्था, जे जते भी कीर्तन करैके लेल आदमी सब आबै छथिन, सब आदमी जे छै से बहुत आदमी जे छै कीर्तन मण्डली सब पैसा लऽ कऽ आबै छथिन, पाइ लऽ कऽ आबै छथिन। तऽ किएकि आदमीके गाममे अभाव भऽ गेल छै, सब आदमी बाहर भीतर कमाइके लेल चलि गेल छथिन। तऽ ओहि टाइमके जमानामे नवल जी सब एहन आदमी सबके भेटनाइ बहुत मुश्किल काज छै। तऽ चलै छी थान तर, आओर हमहूँ कनि मनि भजन कीर्तन करबै, आओर हुनको अहाँके देखाबै छी जे हुनकर कते सुन्दर आवाज छनि, आओर कीर्तनके किछु अहाँके हम वीडियो देखै छियै। मन्दिर पर जे छै से पूरा हाल हिसाब एकदम सजि धजि कऽ एकदम लागै छै भक्तिमय सब पूरा हमर सबके भैरव स्थान पूरा रामके नामसँ जे छै से अहाँके गनगना रहल अछि, आओर पूरा भक्तिके माहौल छै। बहुत सुन्दर दृश्य छै, आओर एतऽ हरदम बहुत सुन्दर से कोनो भी पूजा पाठ होइ छै। एखन जे छै से हम अहाँके दुर्गा स्थान पर आबि गेल छियै, आ मुरारी जे छै से एखन हमर विशेष कऽ कऽ बढ़िआँ टाइम दऽ रहल छै। बेचाराके गाबैत गाबैत जे छै से अहाँके गलाके हालत खराब भऽ गेल छै। कि श्रीराम जयराम जे छै से अहाँके नाम ओते आसानीसँ नहि होइ छै, बहुत कठिन छै लेनाइ। आ एखन दुर्गा मन्दिरके हमर सब ओतऽ आयल छी। आ हमर पाछा जे अहाँ टेंट सब देखैत हेबै, ई टेंट सब काल्हि एहन बिहार आयल रहै जे एक पूजाके टेंट तेंट सब खसि पड़ल रहै, ओकरा भोरसँ सब सरियायल गेलैए, ताहिके बाद तहन जाकऽ जे छै से ई पूरा स्थितिमे रहै। की मुरारी, नवल जी से नहीं चलिए? नवल जी संगे कनी काल छलियै। नवल जी तऽ 7-8 घंटासँ कममे छोड़िते नहि छथिन, ताहि दुआरे नवल जी आब एलखिन हँ 8 बजे, तऽ आब 2 बजे तक रहथिन। 8 बजे एलथि तऽ 2 बजे तक रहलथि। हँ, 2 बजे तक निश्चित रहू। पीछासँ कहनार केओ छै तऽ नाल बजेनार छै तऽ नहि छै तऽ कोनो मतलब नहि, नवल जी अकेले धऽ लेने रहै छथिन। मतलब हर प्रकारसँ बुझि लियौ तऽ एकटा जे कहलहुँ अहाँके जे बतेलहुँ ने जे राम भगवानके जे असली भक्त होइ छथिन तकरे रूप छथिन। तऽ आब हुनके लऽ चलै छी, तऽ कीर्तन वीर्तन सेहो करब आओर हुनका देखाबै छी। हुनका टोकि तऽ नहि सकै छी कियाकि ओखन कीर्तनमे व्यस्त रहता, तऽ अहाँ सबके हम देखायब। हमरा सबके भैरव स्थानमे जे छै कखनो भी अहाँके जे नवा कीर्तन चलैत आबि रहल है पछिला 10 साल 15 साल 20 साल जहियासँ रहली तहियासँ एकेटा टेंटके व्यवस्था जे रहलै है, ओहिमे छथिन अहाँके डी जे अमित लाल छथिन चपाहीके, हुनके पूरा प्रकारसँ अहाँके जे सहयोग रहै छै। सहयोगमे मतलब बुझियौ एहि प्रकारक सहयोग रहै छनि, ज्यादातर टेंट वाला सबके अहाँ देखैत हेबै जे टेंट लगेलक आ अपन सर्विस केलक आ गेल। हिनकर सर्विस टेंट नाम अछि। हिनकर सर्विस अहाँके टेंटसँ शुरुआत भेल आ कीर्तन लऽ कऽ ढोलक भेल, अहाँके गायन भेल, हरेक चीजमे ई छथिन। ई सब पूरा अहाँके मौजूद रहै छथिन, पूरा सब परिवार, अकेले नहि, हिनकर जे भैयारी सब छथिन सब गोटा मौजूद रहै छथिन। अहाँ हिनका से हम भेंट कराबै छी, देखाबै छी अहाँके जे विवरण छै, अहाँके मुरारी हिनका बारेमे अहाँके बतेता। ए मुरारी, हिनकर नाम भेलनि अमीर लाल। अमीर लाल नाम भेलै। हँ। ई अहाँके 9 दिन के नवाह होइ छै, 9 राति 10 दिन के नवाह होइ छै। एहिमे अहाँके 24 घंटा भेटता सब बाप के, हिनकर धिया पुता सब। सिर्फ ई टेंट लगा कऽ दोसर टेंट वाला जकाँ चलि नहि जाइ छथिन। अहाँके गेनाइ बजेनाइ जे काज भेल, चाय बनबैके काज हैत सेहो कऽ दै छथिन। सही में यौ। बुझलियै, मंडली सबके बजा कऽ अननाइ, ताहि दुआरे हिनकर इएह विशेषता छै, बुझलियै? ताहि दुआरे हिनकर टेंट हमसब करै छियै। की अमीर लाल जी, की कहऽ चाहबै अपन सेवाके बारेमे एक बेर कहियौ। सेवा तऽ अहाँ सब देखते छियै हमर। हँ। अपने सब सेवाके मौका दियौ। सेवाके अवश्य हिनका मौका देल जाय। अपन टेंट के बारे में एक बार अहाँ अपन विज्ञापन कहि दियौ, जानकारी। डीजे अमीर लाल टेंट चपाही। डीजे अमीर लाल टेंट चपाही, संपर्क करे के लेल अहाँ सब चपाही में जाके अहाँ कऽ सकै छी। डीजे अमीर लाल मोबाइल माध्यमसँ मोबाइल नंबर सेहो भेट जायत। मोबाइल नंबर अहाँ अपन कहि दियौ, हम स्क्रीन पर चला देबै। हँ। अहाँ अपन मोबाइल नंबर जे छै से अहाँ हम भेजवा लेब। हमर मोबाइल नंबर भेल 82 92 50 26 81। अच्छा, तऽ एकर मोबाइल नंबर अहाँ सब देख लेलियै। दिनमे देखेने छलहुँ हेँ अहाँ सबके, आ रातिके देखियौ, रातिोके जे छै से ओतबे मनोरमा दृश्य छै। एतऽके मनोरम दृश्य एकदम भक्तिमय वाला जे कहने रहौं, सेम टू सेम एकदम जगमगा रहल है, जेना हमरा सबके दुर्गा पूजामे जगमगाइत रहैए वएह प्रकारसँ पूरा हमर सबके थान तर जे छै भैरव स्थान, सबटा प्रांगण देखबै तऽ एकदम चमचम कऽ रहल छै। ओनाहे कीर्तन चलि रहल।